बड़ी टेंशन भऽ गेलै दोकानमे, सारा चीज सकि गेल है आ पैसा कौड़ी से नहि है जे हम कीन कीन कऽ भरियै। पूरा पूँजी हमर बिलटि गेलै, कथी नहि पूरा है, कतऽसँ जोड़ चित करियै। आह, केना है भौजी? ठीके है, कहू ने कथी लेब? लेब तऽ चीज तऽ लेबे करब, जैसे कहलिए। केना हो रहल समाचार? हाल समाचार ठीके है, अहाँ अपन कहू ने। हमरो बड़ बढ़िया है। कहलिए दुकान में कथी सब रखै छी? ये की कहू, देखै छियै पूंजी नहीं है जे दुकान में सब चीज सक सक गेल है। तऽ कुछो ना है खाय पिए वाला चीज? है कि बिस्कुट है, जे खाइब से है कनी मनी, लेकिन ई है पूरा, लेकिन सख सख पर चलि गेल है। एकर कहीं आई खा लइयो तऽ एगो आ कोमर घूमै छियै ए दाँतो तोड़ लेबियै, कनी ढंग से खाउ ने दोकान में। भौजी। कहू ने। ये ऐठा कमजोर है। तऽ ओ हम कोनो बनाबै छी अभी हमरे में से पैक भऽ कऽ फैक्ट्रीए में से, तऽ हमरा कथी कहै छियै? ये ऐठा पूरे कमजोर है, यहाँ कंप्लेन करो तो बिजनेस व्यापार में घाटा लागत। घाटा तऽ लागि गेलै, सब सामान निंघटि निंघटि कऽ। सुनू ने भौजी। कहू ने। हम बुझै छियै दोकान में कुछो नहीं है आ है बहुते बड़का चीज सब। हाँ। ओहने होइ छै, की करबै जे ठीक है। कथी दोकान के एहने मुँह कान रखने रहू। कथी अहाँ बोलै छियै? एहन दोकान के मुँह कान एहने रहै छै। केहन दोकान के मुँह कान केहन रहैया? अहाँ तऽ घुमाबै छी फिराबै छी, जाय मुदा से आउ ने। एना जे रखने रहबै ने तऽ केकरो ने शंका जात के दुकान में की सब मिले है। है ओहन बात कथी ला बोलै छियै? कथी से भेटी हमरा दोकान में से? जे है जे बिस्कुट चाउचाउ किराना के दोकान मात्र है ना। भौजी, जते जे है ना सब कोई के मालूम है, कोनो बात ना है बिजनेस। कथी है, कथी मालूम है सब कोई के हमरा दोकान दे से? कहू तऽ एहन बात जे बोलै छी विखवासन के। लेकिन जे कहू। ए चुप है, बड़ बकवास झाड़ ली। कथी आ कहै छियै, कथी दे कहै छियै? हे आइटम बड़ी मस्त रहैया। हे जबान संभाल के बोली, बुझली कि ना? नहीं तऽ नहीं किछो लेबा के तऽ निकलू हमरा दोकान पर से। लेबै हम तऽ देखना न चलिए, वही से एक आदमी देखा दे के चल गेलै। कथी? दू तीन आदमी में गाँव भीड़ कर दहूँ के दिक्कत होइया। गे माई गे माई, कथी बजी? वही दुआरे कहै छी अकेले अकेले जो जे है से सामान लगे अकेले अकेले चली है। सनै गेल छी आइ से कहू, सनै गेल छी या पागल तागल भऽ गेल छी? भौजी, अहाँ बात नहि बुझै छी। सुनू, एगो बात कही, ई बात हम केकरो न कहबै, ईमानदारी। कथी? केकरो न कहबै। कथी? हमरा दियौ। कथी दू अहाँके? है बुट्टी? कथी के बुट्टी दू? अ जे देखै छी अहाँ खसी के दोकान कि मुर्गा के दोकान कि कथी के दोकान ये? भौजी, अहूँ के मजाक करे के आदत नहीं गेल। उ छोरा सब कहि देल कि बड़ मजकुआ है। बेसी हमरा लग नमहरी करै छै। चिलम भरि के दिन एक पुट्टी जबकि एक चिलम भऽ जाए। बुट्टी चिलम कथी बोलै छी अहाँ ये? गांजा लाओ ना, गांजा। गई में गई में, हे एहन बात कथी ला बोलै छियै? अरे बा एहन बात केना अहाँ बोले से कहू ना के दिमाग में आयल कि एहन बात? कोई जाने है भौजी? सब कोई के जानी है? देखा अहाँ के हमर दोकान कथी गांजा के भट्ठी देखै छै? हैं भांग दारू के भट्ठी देखै छियै? अरे धीरे धीरे बोलो ना। धीरे धीरे कथी धीरे धीरे? अहाँ चोर छी तऽ धीरे धीरे बोलो, हम कोनो चोर छी जे हम धीरे धीरे बोलो? सब कोई के दै छियै, हमरा देबी तऽ की बात है? हम कोनो फ्री में पैसा लो ना। ज्यादा पूंजी छी अहाँ, ज्यादा पूंजी से कहू ना केकरा दै छियै? अच्छा भांग बिकाइ से कहू ना। गांजा, गांजा। उहे तऽ गांजा बिकाइ है जे गांजा के भट्ठी देखै छी अहाँ? हई दुकान के नाम कहलक। मुंह संभाल के बोल रहो, बुझली कि ना? भौजी, दियौ ना, हम पैसा दै छी, कोनो फ्री में नहीं मांगै छी। डर लागे कि नहीं लागे एहन बात बोलिए से? हम नहीं केकरो कहबै, कानो कान न खबर होतै। हमरा दोकान पर से उठू, उठू, निकलू। भौजी, अहाँ कैला टेंशन लै छी? ई बात हमरे यहाँ बीच रहतै, हम केकरो न कहबै, दियौ ना। उठू हमरा दोकान में से। ई हमरा दोकान के बदनामी करे पर लागल छी अहाँ सब। ये कथी बुझै छी, गरीब छी तऽ अहाँ सब लेखा बेईमान छी? भौजी, ई बात केकरो नहीं कहबै, आँखि हे जबान संभाल के बोलू। कोन बजर खसा सब कहलक एहन बात? ये के कहलक अहाँ के एहन बात आ हिम्मत कते भेल अहाँ के से कहू तऽ? अरे जे बुट्टी ले है उहे तो कहलक हमरा। अहाँ रुकू, अहाँ एना नहीं सुनबी ना, अखने हम पुलिस के फोन लगा सब बात। ए ए भैया, ए ए रुकू रुकू, ए भौजी, रुकू ना, रुकू ना, रुकू ना, रुकू ना। कथी रुकू ना ये? रुकू। हमर दुकान के बदनामी कर छियै? रुकू ना, रुकू ना। एहन बात बोलल का? ए ए ए, रुकू ना, रुकू ना, रुकू ना। कथी रुकू ना? पुलिस तुलिस के छोड़ू ना, पुलिस के। अच्छा ठीके है, नहीं बेचै छी नहीं दू, कोनो बात नहीं, हम चलि जाइ छी, लेकिन पुलिस के फोन ना करू। एहन बात बोललिए केना का से कहू त? हमरा कहलक एक आदमी। लोक जे कह से बुझबे हां? आय से कहू ना। ओ भौजी गलती भऽ गेलै, आब हम नहीं गलती भऽ गेलै, दुकान के बदनामी कर छी। कहलिए, सोचलिए कि सावन के महीना है, जैसे भौजी लोग लेब काटब बनायब। जा ना हमर जता बिकायत त हमरे दुकान के लिए उठाबक लागे। अखन ई बात जे गांव में हल्ला होते आ पुलिस के जे करे हमर दुकान उठते कि नहीं उठते, ऐसे कहू त? आ भौजी गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै, हमरा कथी अकबास बकवास सब झाड़ित रहै छी। नहीं दुकान पर कथू लेबऽ के त नहीं आ, बुझली कि नहीं? एहन बात सब लके नहीं आ हमरा दुकान पर मुंह उठा के। हमरा नहीं चाहिए असन के ग्राहक त्राहक। ई बाप रे बाप, सिद्धि मिर्चाई जकाँ लहरि गेल हो बाप। उठली कि नहीं उठली है? जाबे कि नहीं जाबे हमरा दुकान पर से सिखाओ ना के बोला हम फेर पुलिस के। रुक, ओना नहीं बुझती है। 100 पर लोग है ना, 100 ये गेलिए। ए भौजी, ए, गोर लग जाए, रुक रुक रुक, हम जाइ छी, जाइ छी, जाइ छी, कोनो कोनो बात नहीं, फोन नहीं करू, हम नहीं जाबे कहियो, आँखि पेटे कहै छी कहियो नहीं जाबे। आइ के बाद जे हम गांजा के नाम जे ना, सुनबै ए, ना त भौजी। तोरे फंसेबा, तोरे पुलिस के भेज घर भेज देबो। धीरे धीरे बोलू ना, आदमी सब रोड पर चलै छै। चोरबा उचक्का सब कहाँ के नंगा लुच्चा भागे सब पड़लै कहाँ के से। मुँह कान ओहने लगे है बा लुच्चा लफंगा लेखा आयल हमरा दुकान पर गांजा खोजे। आ एहन कोन बजर खसुआ सब छलै जे कहलकै एकरा भड़कलकै य? बुझाइत रहे हमर दुकान एजर नहीं रहती, उठा उठा देते। तो भाई तू ओना करबे ना तो तोरा से तेज छी हम, दुकान चलाबै छी नहीं। हम पुलिस के फोन कऽ के हम कहि देलियै तऽ फेरो कहिया एहन एहन बात जे बोलबा तऽ।